एक भिनसरे छौड़ा गेलै कतऽ रहि जाय से नहि बुझली। बुझऽके चाही ओकरा कि my एगो घरमे बीमार पड़ल रहै, हमरा घरमे कोइ करे धरे वाला नहीं है, आ तब छोड़ के कहाँ कतौ छोड़ा बैठल रहे। एक भिनसरे खाना कऽ के दऽ देलियै रे बौआ इएह तऽ खा लिहे। ओकरा चक्करमे हमहूँ नहीं खेली, बीमार के देह है हमरा, कखन खायब कखन दबाइ खायब। तोरा हर हमेशा खोखी होइत रहत, दवाई किया नहीं लै छै? बुढ़ापा के देह है, एने दर्द एने दर्द ओने दर्द उठैया, आ कहियो दवाई ला देलक तऽ तू हमरा दवाई लाइते नहि छै। आनि देबो मैं दवाई तोरा सामने आनि देबो। मैं एगो बात कहियो? हां कह न। पूरा नहीं मान, गुस्सा नहीं ना होबी? नहीं बेटा से कहीं लोग बुरा मानते हैं। सुन ना, तोरा हमरा खुशी में तोर खुशी हो ना? हां हम अगर खुश रहबो तो तू खुश रहबी ना? हां हां रहबी ना? हां सुन एकटा बात तोरा से कहै के छै। की बाबू हमर कह न बेटा। कहलु कि ओइ टोला में एकटा सही चीज छोड़ने नहि हो? हां तकरा कुछ कहत है? कुछो नहि भेलै हन, ओकरा से हम प्यार करै छी। प्यार? आय ओकरा से तू प्यार करै छी रे? तोरा ई बोल त तोरा जवान कैला ने कटि के गिर गेलौ रे सरदुआ। ओ छोड़ी से तू प्यार करै छी रे? आय इज्जत प्रतिष्ठा के तोरा ख्याल नहि रहलौ रे? नै हम ओकरा से प्यार करै छी, ओकरा से हम शादी करै ला चाहै छी। रे देख बुढ़ापा के एगो तू हमरा सहारा छै, बाप मरि गेलौ कहिया कतौ, एगो तोरा धो के हम रहलियौ, इएह दिन देखेला रे। मैं हम कुछो नहीं जान छे, बस ओकरा से हम शादी करा देब, सब कुछो नहीं, हमरा बियाह करा। ताती वाला रे सरदुआ रे, तू किया हमरा नाक कान कटबै ला रहल रहै छै रे? जे ने देखत ने हमरा तोरा थू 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 होइत रहै, हमरा सब कहै छलै हमरा आके बुझली, मगर तोरा हम कहियो कहलियौ नहि कि मैं हम कहै छलहुँ तोरा सब छोड़ि के हम कतौ नहि जेबै, बस तू हमर ई बात के तू स्वीकार कर ले। तू कहली ना कि तोरा खुशी में हमर खुशी, तो तोहरा हमर खुशी नहीं देखल जाय? देखल जाय हमरा खुशी भेलै रे, हमरा बिना तू रहि सकै छै? तोरो बिना नहीं हम, तू हमर my छी ना तो तोरा बिना हम नहीं रहि सकै छी। एक बेर तू खाली हां कहि दी। हमरा बुते नहीं हो कहनाइ पारलक, हम से सब नहीं जानी। तू किया एहन कदम उठेले? तू प्यार करे से पहले हमरा से पूछले कि मैं हमरा पसंद है सोनी जी? मां प्यार केकरो से पूछ के नहीं होय, बस भ जाय है। हो जाय से सब हम नहीं जानै छो। देख हमरा एते हमरा नहीं अथी कर, हमरा सीना में दर्द उठि गेल ना। मैं एक बार हां खाली कहि देना, एक बार तू खाली हां कहि देना। मैं हम तोरा की हो कहियौ दम घुटल जाय। मैं तू एक बार खाली हां कहि देना, बस हम तोरा हमेशा खुश रखबो, हम कनियो तोरा खुश रखबो। मैं एक बार तू खाली हां कहि देना। मैं पानी ला दियो। मैं ये चाची दारू गे, मैं उठना गे, गे मैं उठना गे, गे मैं उठना गे, केकरा में हम कावे के उठना गे, गे हम नहीं बियाह करबो ओकरा से गे, गे हम नहीं बियाह करबो ओकरा से, मैं उठना गे। की भेलै यौ? यौ की भेलै? ये देखिए ना अचानक की बात में मैं कहिए की भेलै? कथी आदमी के जो मैं के या दीदी या दीदी उठू ना यार, देखी के हो भगवान। हम ये की भेलै या दीदी या उठू ना यार, या किया मार गेलै या बजबो नै खड़ा। ये अचानक खोखी करते करते पता नहीं या दीदी या बजतू ना या अखना कते सुंदर दुनू my बेटा बतिया उठना गए। हम नहीं बियाह करबो ओकरा से, मैं उठना गए, हम नहीं बियाह करबो। तुझे कभी से हम कहले कि गांव में सही चीज नहीं तकरे से हम बियाह करबो। मैं उहे बात सुन के आयो सनी साहब बियाह करबो, देखियो त गांव के छाव यो भगवान भगवान गे। मैं हम नहीं बियाह करबो गे, गे हम नहीं बियाह करबो। तू जत्ता कभी तब हम बियाह करबो गे। गे तू जेहन लड़की खोज बियाह न लगरी बता तकरे से हम कर लेबो, ओकरा से नहीं बियाह करबो। मैं उठना गे गे बोल ना गे, हमरा खाना बना के के खिएते मैं गे। गे बाप हमर मर गेल गे, तू ही हमर सारा चली गे, गे हमर दुनिया धार क के तू चल गेल हमर मैं गे, ये हमर सादरी मैं गे। कहले कि बियाह क लेबै दुनू आदमी है। भगवान देखी त केना कते सुंदर छले त केना ई मरि गेलै गे my गे my. अरे हार्ट अटैक हो गेलै गे मैं हमरा खाना बना के खिएते my गे। उठब या नहीं या ये केना उठेबै ये तो भारी स्थिति रह गए। उठो ना उठब या ना गे मैं कहां लगे छे तू चल बियाह करे गे तोड़ दी मां खराब हो गए। ये त हमर मां मर गेल तो बियाह करे कोन खुशी में जे तोरा से बियाह कर लगे। हम न जाने से कोन खुशी में जे बियाह करे ले। हमरा कहले रहिए वादा करने रहिए मंदिर में बियाह करे। हम मंदिर में सारा व्यवस्था कर लेलिए, सारी लाठी चूड़ी चुंदरी सब व्यवस्था कर लेलिए, पंडित जी का आज व्यवस्था कर देलिए और अहाँ के चलते हम घर छोड़ कर माय बाप के छोड़ कर हम अहाँ पास चलू शादी चीज के हाथ चूल्ही में दो का चूल्हा पर पजाड़ दियो भैया। अगर बे मरल पड़ल जहां से बियाह करे त मर गेलै शर्म नहीं अहाँ के हो जाए। आ शर्म के पानी में जाके धोलिएगा लाज के। दूर दूर साले मोरे वाला चलाई मोरबे करते काल मोरबे करते रहो। जो यहां से ना जा ना जा आके मैं हो जा जो यहां से ना जा। तू नाटक नहीं कर देख हम मैं के लाश यहां पर पड़े है आ तू नटंकी ज्यादा नहीं करके दियो। त की होत रहो आई मोरबे करतो काल मोरबे करतो मर गेलो बढ़िया मने चुप निकल तू हमरा घर से चल हमरा से बियाह करे ले। वादा केने रहियो लेकिन हमरा माय के खुशी के लेके नहीं रहियो, लेकिन जब हम आए दुनिया में नहीं रहल तब कौन वादा कौन दिया। तोहर में सब दिन जिते रह तू काला ना चल तू चल तू हमरा से बियाह करे ले। चूर करे है त यो एकरा कते बियाह करे पर मन छै अरे रहता गे मैं बियाह करे पर मन माय के लाश पड़ल छै बियाह करे गे मैं चौधरी गे पागल भ गेलै तोरा दिमाग दिमाग नहीं भगवान देने छौ हमरा नहीं छै दिमाग नहीं गे मैं उठ ना गे मैं उठ ना गे चल तो ना हट यहां से हट यहां से जा पर चल चल यहां से कोन काल चलले ओता कहने गेलो भगवान लाश में पूछे जे लाश पड़ल छै तकर बाद ओता डरावा तू उठ पहिले तू हम जब एक बार बात कर एक बार बात करने मुझे एक बार बात करने मुझे चार हम जाती नहीं पूछबो तू निकल यहां से चल जा तू डाकनी जा डाकनी तो हमर माय के खा गेले। तू निकल यहां से घर में आवे से पहले तो हमर माय के खा गेले। अच्छा कने काल पहले हम लक्ष्मीनिया रहे अखनी हम डाकनी भोगल अखनी तोरा माय के खा गेले दीदी उ बूढ़ उ जाइए वाला छलो आज जे तोरा काल तोरा चलबे चल जे खबरदार आ त मार पीट के भगा चल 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 चाची गांव समाज के लोग के बचाओ बचाओ सब मिल का थूर दे के निक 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 गांव समाज के बेसार बंदा तोरा विचार नै छौ कोटे के त मैं अपन मरल पड़ल छै हां बुढ़िया में आ तू ओता आब के नटंकी करै छी बियाह करै छी तू एगो बियाह के हमर माय मर गेल त हम की करी। हम अपना त जिंदा माय बाप के छोड़ के एकरा खातिर एलियै हन एकरा खातिर एलियै जो करो दोसर लड़का देख तू बियाह कर ले दोसर कोई लड़का से प्रेम कर बियाह नै कर त हम समाज के बचावे तोरा हम ना चल छोड़ हमरा त नहीं चलियो हां हम माय के साथ हम अपन मर जाब दुनिया से हम चल जाब लेकिन तोरा सब ए मामा तू मर सकै छी अगला ना मरे छै जाओ त जाओ नहीं चलियो चल कत चल क्या छोड़ कर दे तोरा के दिमाग है कि नहीं करती सब लेके होता हमरा दिमाग दुश्मनो के दुश्मन ते देखा छै हन हम आ हां कहै छै ओकरा हां समझतिया बुझतिया हां सब ओकरा काटी बुझेबे उ बूढ़ सूढ़ छला मर गेलै त ओला बैठ के की करते घर बूढ़ सूढ़ छला बस एकर मतलब कि मर गेलै त ओकर माय छलै अहाँ के माय मर गेल ओकर माय छै त माय छै त चलो हमरा से बियाह कर लियो तकर बाद माय के दाह संस्कार करे एना छोड़ अहाँ से बियाह करत त दाह संस्कार करता है आ इमा मरे अहाँ के लग भ गेलिया हां हमरा लग हम ना लग भ गेलिया चल गई करियो छोड़ कहां के रे त खाला त सुन छियो डंडा के उठा के पीटे छी नीचे का अपना जता आता से उठ का आ पीट का नीचे का तू जो यहां से जता आता से जो यहां से नहीं जेबो जो यहां से चल जो यहां सुन कल कहां जो यहां से हम तो खेत नहीं कर सकते यहां से निकाल हमारे ना बेशरम कहां के रहता हम कहलियो ने एते आसान से जा एने एने बेटी सब नाक टिक कटबै छै त सामने आवाज के एने बेटी कहे चुप रहू अरे चुपचाप रहू बेसी ना बाजू कथी चुपचाप रहू अपना बेटा के ना देखलिए अपना बेटा के देखलिए अहाँ के दोसर का लड़का ने मिलल दोसर गांव में जाकर प्यार प्रेम करतो बियाह करतो ओकरा से पूछियो हमरा छोरा से बियाह करै छी ओकरा से पूछियो कथी छड़ा एकरा में लागल हीरा मोती चल निकल ओकरा से कथी पूछियो हम निकल करे जा अभी हम मैं के लाश पड़ल ज्यादा तू नाटक आ नखरा नहीं कर कर कुटुल सब आवे वाला घर पर हां देखियो घर पर निकलबो जे तू अपना माय के लहाज के उठेला के बाद तू वैसे करबी बियाह से तो हाँ तू जो बाद में जब तक हमर क्रियाक्रम नहीं होतो मैं के तकर बाद हम बात करबो तोरा से। नहीं तू हां भर। हां हम तोरा से बात करबो बाद में, चल जो निकल यहां से तू जो। भगा के आ सकरा मैं के उठे आ जा रहल छियो। फेर आबो घुर का तो उठा देबो। उठाओ एक तो उठा। ये ते मटा सटला से केना उठतै ये? अरे उठ जाते की करबे तो उठेबे त छोड़ देबे, एक उठा सुता से उठा उठाओ ना। नहीं हम नहीं जेबै ये। ये my के छोड़ के हम कत नहीं जेबै ये। सुंदर चले की भ गेलै गे my के my. राते में बुढ़िया हमरा से बतियाल छले केहन सुंदर। या उठाओ न यार। ए देखियो एकरा कुछो भ गेलै गे my के, हम कथि करिए गे। या मंगला बुढ़िया या उठू ना।